बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ। प्रणाम यो सर। खुशी रह, खुशी रह। की भेल सर? गई बुच्ची, हाँ। आइ हमर मेहनत सफल भऽ गेल। की? तू पास भऽ गेलही। पास हो गेलियै? हाँ। प्रणाम यौ सर, अहीँके वजह नीके से रह, हमर- नीके रह। हमर ई जिंदगी चमकल है। तू ग्रेजुएशन फाइनल कऽ के मास्टर के डिग्री हासिल कर ली गेला। हम मास्टर बनि गेलियै? हाँ, तू मास्टर बनि गेलही। हेयौ सर, ई सब जे होलै हन सिर्फ अहाँके वजह से। जाइ छै सर? हाँ, हम जाइ छी। ठीक है सर, जाओ। आब आब तऽ हमहूँ जायब घरे। बाप रे, हमर बकरी कहाँ गेल? आब की करू? हम अपना मायके बताब कि नहि बताब? आखिर ओहो तऽ माये है कन। ओ नहि हमरा बेटी समझे है ना, लेकिन हम तऽ ओकरा दिल से माय समझे छियै। ओ कुछ भी करे हमरा लिए, लेकिन हम तऽ ओकरा माय समझे छियै। जादे ओ धोछिया किछु करे हम, लेकिन ओकरा बताइए देबै ताकि हमर खुशी समझ सुनिके ओ आओर जरे। पहिले हम बकरी खोजै छी। ये दुटकिया के माय छियै ये, ये दुटकिया के माय। की भेल? कनी खेती से एलो हन, एक गिलास पानी लेके आउ ना, प्यास लागल है। आबै छी। जल्दी आओ। खाली सौंसे खेत ताम देलियै? सौंसे खेत तऽ नहि तामलियै, आधा तामलियै हन, आरो क्या ताम देबै? आ ओ खेत देखने नहि एलियै गहूँम वाला? गेहूँ वाला में की कहू, बनसुगर जे होया ना, हाँ। पूरे चढ़ि गेलै हन। ए, तऽ कोन उपाय हेतै ओकरा? आ उपाय केओ रोक थोड़ी सके है बनसुगर के। रात बिरात कहे पूरे ध्यान दे खाइयो ले चल जाएगा। छोड़ी गेलै बड़ी काल बकरी लऽ कऽ, अखन तक नहि एलै। अच्छा, बुच्ची अभी तक नहीं एलै हन खेत ना। में बकरी चरा के? ना। आ बौआ? की जान, बौओ नहि एलै हन अभी तक। कतऽ गेलै से बौआ? बौआ के पढ़ै लए भेजने रहियै। पढ़े लए? हाँ, बौआ के खिया पिया कऽ पढ़ै लए भेज देलियै आ छौड़ी के कहलियै जो अइहाँ बकरी चरा कऽ तो खाई। आब के होता? तोरा हंगा में देवल यौ। टेम गे, तोरा हंगा में देवल टेम गे। आइए, ई हम की देख रहल छी? अरे छोड़ा। चलो, रखो ने। कतऽ गेल छलियै हँ? गेल छलै पढ़े। पढ़े गेल छलियै हँ? तू हमरा सिखेबै रे पढ़े? तू गेल छलियै पढ़े? गेल छलियै ई पढ़े गेल छलै, देखो दारू पी के आयल हन। नहि पापा, पढ़े गेल छलियौ। पढ़े गेल छलियै, पढ़े गेल छलियै। अरे मुंह फुला दो मारते मारते सीधे तोरा हम। रे, की? ई कथी हम देख रहल छियो? नहि मम्मी, पढ़े गेल छलै तऽ। तऽ तू पढ़े लगल रहा कि तू कोन पढ़ाई करे लगल रहा? ओ, हां। आदि भेजने रहियो ने पढ़े ले? हाँ। तऽ कोन कॉलेज से एलिहन तू? कॉलेज गेल छलियै। ए, रे, तऽ दारू सीधा खा रहो, सीधा ये ना खा रहो बीच में। पूछो ठीक से पूछो, देख बड़े मारे रहा। के पियल कसल को? जे डीजे वाला छलो कमल भैया। हाँ। उहे पिया देलकै। गे मे, गे मे, ओइ बंगक पोता के कोरा ला शरम नहि भेलै यौ आँय? अरे तो पैसा तो के दिल को पीला रे? उ जे मोबाइल छलै ने। हाँ, मोबाइल। उहे बेचलियै बटम वाला, उहे के पी लेलियै। गे मे, गे रे बंगक पोता। मोबाइल के बदली रे? तू हमर मोबाइल बेच मोबाइल। देले रे? हाँ? आएगा घर में नहीं रह देबे अब। ए, हे, आइ गे, हाय हाय, नहीं होना। दुटकिया के पापा, दुटकिया के पापा। के पढ़े ला तोरा कहलियो की कहलियो रे? नौ हंस दिया, आ छोड़ा के घर में नहीं देबे। ओइ बंगक पोता के बेटा खुद बिगड़ा है आके। बेटा नहि बिगड़ल छै, ओ भगिया बिगाड़लक ने हमर बेटाके। आब आब इम्हरे आब। यो टुटकिया के मम्मी की भेल? सुनलिए हन? आयो। आ कहबै तने सुनबै यौ। अहाँ के बेटी के लेटर आयल हन। गे मे कथी के यौ? पढ़े छल? नहि यौ, हमर बेटी तऽ पढ़ै नहि बकरी छै। चरबै छलै। बकरी? हँ। ए ओकरा लेटर एले हन। कथी के? कथी के लेटर छै यौ? देख लियौ ने अहाँ सब। देख लै छी। हाय मुंसा, तू पढ़ली लिखली कहिया जे तू देखबी? बताउ तऽ जा। आइयो बताउ ने कथी के चुका कागज? जे बच्चा सबके पढ़ाबे है। गे मोगिया तू ने समझबिही, नौकरी वाला पेपर है के चिट्ठी आले कन। गिरने बा। एते मेहनत कैलहुँ हम अपना बेटी ले, देखियौ ने। पढ़ै लिखलहुँ हम आ नौकरी एले तऽ ई बड़का पढ़ा पढ़ाओ लिखेलो। तब की? आब तऽ अहाँके बेटी टीचर सब बनि दिन जायत। छलै बकरी चरबै लए। हाँ। आइयो तऽ कतेक रुपैआ कमेतै हमर? बाप रे, 25,000। गे मे, कहियो नहि सरदुआ हमरा 25,000 रुपैआ दल के दखै ले हमर बेटी कमेतै। ठीक है, जाइ छी तऽ। ठीक छै, जाओ जाओ। मुँह की ताकत छै यौ, हाक दियौ ने छोड़ी के। गे दू टकिया केमहर छी गे? अभी तो बकरी चरबै छै ना? बोले नहि आउ, जाओ। ओतऽ तऽ बकरी चरबै तऽ कहलियै फुटेश दै लए। हाँ देख, हे सुन ना, एते दिन तऽ झाड़ूए पोछा लगले, बर्तने मजबेलियै हन, आइ कनि पास हो गेलै, कनि मिठाई उठाई बनैयौ ने, खीर अहाँ उर। पहिले अहाँ जाउ, हमरा बेटी के बोलै नहि आउ ने। ठीक है, बोला के से हिर बिर कहारिया के गारि फटेलक कनिया। एते मेहनत केलहुँ बेटी के पाछू हम, अखन मुनसा के देखा ने खीर खाइ छै, मिठाई खाइ छै। रे भगिया के जनमल बंहत पोता, बैठ ना, देखी ने बेसर तो। बाप रे बाप, उ 5 कट्ठा खेत हमर बाप देने रहे दहेज, आ नून रोटी घर में खा खा के खेत के बचा के धैलो। आ कोना सरदुआ के पढ़ेबै तऽ नाम रोशन करते एहि गाँव में। की होला? बकरी के छोड़, नहीं छोड़ा ना, तू बूढ़ सूढ़ छा, हम ही लऽ चलै छी कन बकरी के। बकरी तो चरबे के नहीं हो। अहो बाबू। हाँ। ई बात सुना कि कहियो तऽ तू सब हमरा खोजेला नहीं एला, आइ कोन भाग से कोन खुशी से हमरा एला वन में खोजेला? गे उ लेटर आयल छलो तोरा, ई मास्टराइन जे हो ना, मास्टर के नौकरी आयल होतो। आइ से तू सब बकरी नहीं चरैया। हो बाबू, तू ना कह बकरी नहीं चरबे, आ उ जे my हाकन कते बदमाश है, खेल दामे नहीं हमरा पहुँचे दे हाकन, फेर काल्हि से कहते बकरिए चरबेला। माय बदल गेलो हन, नौकरी जे नौकरी के नाम सुनो ना तऽ माय बदल गेलो हन। पहिले तो झाड़ू मरवावे छलो, पोछा मरवावे छलो, की का करवे छलो, बकरी चरवे लगे छलो, आ नौकरी के नाम सुनते माँ तक तो खुश हो कन। मैं खुश हो गेलै मान। हाँ। बाप रे, तब तऽ आइ हमरो खुशी मिल गेल। हे देखियो बेटी एने आ। बाबू तोरा की होलो my? तोरा संगे तो हम बहुत अनर्थ काम कैलियै। अगर एते ज्ञान अगर हमरा पहिले खुलल रहितै जे बेटी के पढ़ेबै तऽ हमर बेटी नीक लोक बनतै, आ धोछिया के अनजनुआ जनमल के पढ़ाइ मार ना, पीजे वाला सब दारू पिए हम कन। आ तोरा हम कहै छलियौ जे हमरा पढ़ा में हमहूँ स्कूल जायब तऽ तू कहै जो धोछिया कहीं के ससारि देबो, जो बकरी चरबेला से तू हमरा कहै कहै छलै। छलियौ जे लैहर में हमर माय हमरा ओनाही ओनाही करै छलै, आ हमरा भाई के पढ़लकै लिखलकै तऽ देखै छियै हमर भाई डॉक्टर मास्टर। सुनू, ई सब न काल से छोड़ा हमरा साथे खेती में कोदारी चलवे ला जाए, पढ़ाई लिखाई सब बंद। अच्छा हो पैसा सब बंद बाबू कर। सुन ना, अब छोड़ दे, वो अपन भाग में जे लिखल होते ये होते। जे माँ एगो बात कहियो, की ई सब बाबू बात अब कहने? छोड़, अब तो अपना घर में खुशी के दिन एलो ना। हाँ। अब ई सब छोड़, जे गलती तू केलही से जान अनजाने में केलही, हम तऽ आखिर तोहर बेटी छियो ना। से तऽ बुझलियै कि दा तो तोरा डांटे दबारे के मारे के तो हमरा पर पूरा तोहर हक हो कन। लेकिन तोरे जकाँ अगर सब बेटी होशियार बन जैते रहे तऽ दुनिया सुधर जैते, लेकिन एक हम एहन में पागल छियै जे बेटी के कहियो नहीं समझ पेलियै। हगे मैं तू झूठे के कहने छा, बुझलही? एगो बात हम कहियो कि खैर ई सब छोड़, तू जे है ना अब ई सब के टेंशन नहीं रख, आ बाबूजी जी के काम करे के कोई जरूरी नहीं होखन, हम अकेले अपन ड्यूटी क क कमा के हम सब परिवार के पाल लेबो, ठीक होखन? जी अब बेटी। और हमरो शादी के लिए तोरा बाबूजी के कनियो सोचे के नहीं होखन। ठीक के तू कहै छ। देखलिए दर्शक भाई सब, आइ हमर बेटी कते होशियार छै। हम बेटा और बेटी में फर्क बुझलिए जे बेटा के पढ़ेबै लिखेबै तऽ हमर बेटा नाम रोशन करतै, लेकिन बेटी नहि करै छै नाम रोशन। लेकिन आइ हमरा साथे उल्टा भऽ गेलै, आइ जे बेटाके खेत पथार बेच बेच पढ़ेलिए लिखलिए ओ ब्यौरा निकललै, लेकिन जाहि बेटीके हम कभी मनुष्यके नहि गुदानलियै, आइ हमर बेटी हमर हमर सीना 32 से 36 इंच बना देलकै, मान सम्मान सब चीज आइ लौटा देलकै। हम ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, हमरा नाहित गलती अहाँ सब नहि करब। बेटा आओर बेटीमे फर्क नहि रख, बेटा आओर बेटी एक समान होइ छै। बेटा अगर जे काम करि सकै छै, ओ बेटियो करि सकै छै। ताहि दुआरे बेटी बचाओ आओर बेटी पढ़ाओ।